नमस्कार। उपस्थित भऽ गेल छी अपने समक्षमे, अपने सबक बीचमे भविष्य दर्पणके ही कार्यक्रममे एकटा विशेष रक्षाबंधनके कार्यक्रम लऽ कऽ। रक्षाबंधन ई शब्दसँ ही एकटा ई द्योतक होइ छै, जानकारी होइ छै, रक्षाके लेल बाँधऽवला पर्व, यानी सम्पूर्ण विश्वमे खास करके नेपाल, भारत इत्यादि लगायत देशमे, हमरा अहाँके छिमेकी मुलुक भारतमे भी एहि सब पर्वमे विशेष रूपसँ लोग उल्लासपूर्वक मनायल जाइ छै। आइ काल्हिके समयमे हमरा अहाँके लोग, सम्बन्धी लोग जे विदेशमे छथिन, जे बाहर कोनो भी अन्यान्य देशमे छथिन, ओहि सब जगह भी अपनेके रक्षाबंधन, छठ पर्व, दीपावली और अन्यान्य हरेक पर्वके लोक मनाबऽके प्रयास करै छथिन, मनबै छथिन बड़ा ही उल्लासके साथ। सनातन धर्मके एकटा बहुत बड़ा खूबसूरती छै कि सनातन धर्ममे हरेक पर्वके एकटा अपन अपन विशेषता होइत अछि और हरेक पर्वमे एकटा विशेषता रूपसँ भी ओकर परिकार, ओकर व्यवस्था, ओकर एकटा सम्बन्धके महत्व और ओहि चीजके बारेमे हम अहाँ जे से काफी अग्रसर भऽ कऽ ओकरा जे उल्लासपूर्वक मनायल जाइ छै। होली होय, दिवाली होय, छठ होय, अनेक प्रकारके पर्व, भाइ दूज होय, भाइ टीका होय और रक्षाबंधन। रक्षाबंधन एहन नहि छै कि सिर्फ एकटा भाइ बहनके ही सम्बन्ध। गुरु अपन शिष्यके, यजमान अपना पुरोहितसँ आशीर्वाद लै छथिन, गुरु अपना अपन गुरुसँ आशीर्वाद दै छथिन, गुरु अपना शिष्यके आशीर्वाद दै छथिन, हरेक बहन अपन भाइके आशीर्वादके रूपमे रक्षाबंधन बान्है छथिन और हरेक लोग एक दोसरके आशीर्वाद देबऽके रूपमे रक्षाबंधन बान्हि कऽ हम अहाँ ओकरा प्रकट करै छी। एना तऽ देखल जाय तो सनातन धर्ममे हरेक यज्ञमे हम अहाँ कोनो भी यज्ञ करै छी, पूजा करै छी, पाठ करै छी या हवन करै छी, तो सबसँ पहिले हमरा अहाँके टीका और रक्षा सूत्र बाँधल जाइए। ए नवद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वा मनबद्धावि रक्षे माचल माचल। ई राजा बलि के एहि मंत्र से ई बात जानकारी होइत अछि कि राजा बलि के सबसे प्रथम रक्षाबंधन के पर्व रक्षाबंधन बान्हल गेल रहे, जे देवगुरु और दानव सबके गुरु शुक्राचार्य के द्वारा राजा बलि के सबसे प्रथम सुरक्षा करऽ के लागि, उनका जीवित करऽ के लागि रक्षाबंधन बान्हल गेल रहे। वही शुक्राचार्य के द्वारा मृत संजीवनी मंत्र भी प्रकट भेल छै, जे अपने के कोनो भी अवस्था में शरीर में मार्केश छै, जन्मकुंडली के आधार पर, हस्तरेखा के आधार पर यदि अपने के मार्केश उल्लेखित छै तो ओहिसे बचाव के लागि भी, स्वास्थ्य रक्षा के लागि भी शुक्राचार्य द्वारा प्रणीत मृत संजीवनी मंत्र भी छै, जे मृत संजीवनी मंत्र पढ़ि कर कऽ और जल पिया देलथिन तो राजा बलि के और अनेक प्रकार के दानव दैत्य सब फिर से पुनः जीवित भऽ गेलथिन। तो एहि रक्षाबंधन के एतेक महत्व छै कि रक्षाबंधन बांधलासँ हरेक बहन अपन भाई के आरोग्य, सुख, ऐश्वर्य के कामना करैत रक्षाबंधन बान्है छथिन। हुनकर आरोग्यता है, सदैव खुशहाल रहस, उनका जीवन में हरेक प्रकार के मनोकामना उनकर पूर्ण है, एहन मनोकामनासँ हरेक बहन अपना भाई के रक्षाबंधन बान्है छथिन। हरेक गुरु अपना शिष्य के आशीर्वाद देवे में, उनकर जीवन में ऊर्जावान, उच्च महत्वाकांक्षा और उनकर जीवन के हरेक मनोकामना पूर्ण है, एहन कामना करैत हरेक गुरु अपन शिष्य के, हरेक पुरोहित अपन यजमान के जीवन में सब प्रकार के मनोकामना पूर्ण है, एहन आशीर्वाद के साथ रक्षाबंधन बान्है छथिन। अब एहि बेर रक्षाबंधन के पर्व कहिया पड़ि रहल है, केना पड़ि रहल छै और कब से कब तक मुहूर्त छै, कखन से कखन बान्हक चाही रक्षाबंधन और एहि बेर के की मुहूर्त छै और ज्योतिष आधार पर एकर की महत्व छै और केना बान्हक चाही, कई प्रकार से बान्हक चाही, कोन मंत्र से बान्हक चाही और की मनोकामना रखक चाही, एहि प्रकार के सब बात, विभिन्न बात सबके लेकर के अपने समक्ष में आइ प्रस्तुत भेल छी, आइ उपस्थित भेल छी अपने सबके लिए रक्षाबंधन के जानकारी के लिए। एहि बेर विक्रम संवत के हिसाब से भाद्र 3 गते सोमवार के दिन रक्षाबंधन के पर्व मनायल जायत। पंचांग अनुसार श्रावण शुक्ल पक्ष पूर्णिमा तिथि के दिन सोमवार के दिन रक्षाबंधन के पर्व मनायल जाइत अछि। सब दिन से सनातन धर्म से ही, सनातन समय से ही हमरा अहाँ के लेल श्रावण महीना के शुक्ल पक्ष पूर्णिमा तिथि के दिन रक्षाबंधन मनाबऽ के एकटा बहुत बड़ा ही परंपरा और सनातन से रहल छै। रक्षाबंधन ईस्वी सन के हिसाब से 19 अगस्त 2024 ईस्वी सन के दिन सोमवार के दिन पड़ि रहल छै। एहि बेर खास करके मुहूर्त के हिसाब से देखल जाय तो ज्योतिष आधार पर सुबह 5:23 के बाद भद्रा तिथि लगला के कारण और मुहूर्त चिंतामणि में स्पष्ट रूप से लिखल गेल छै कि भद्रा तिथि में रक्षाबंधन नहीं बंधबाक चाही। ने बान्हक चाही आ ने किनकरो द्वारा आशीर्वाद ग्रहण करक चाही। तो रक्षाबंधन भद्रा प्रारंभ भेलाके कारण ओहि दिनसँ अपनेके सुबह 5:23 से लेकर के दिनक 1:32 पंचांग अनुसार, भारतीय समय अनुसार 1:32 तक अपनेके भद्रा दोष रहै छै। नेपाली समय अनुसार दिनक 1:47 तक भद्रा तिथि के दोष, भद्रा दोष रहल जाइ छै, जाहिके कारण से भद्रा दोष के कारण एहि बीचमे यदि रक्षाबंधन बान्हल जाय, कोई प्रकारके आशीर्वाद ग्रहण कयल जाय तऽ ओ फलित नहि हैत आओर अनेक प्रकारके संकट उपस्थित भऽ सकैए। एहि कारणसँ पंचांगमे, धर्मशास्त्रमे, धर्म सिन्धुमे, निर्णय सिन्धुमे आओर ज्योतिषके आधार पर एकरा वर्जित कयल गेल छै। खास कर कऽ ओहि दिन अपनेके श्रवण नक्षत्र सुबह 8:24:28 तक अपनेके श्रवण नक्षत्र छै, ओकरा बाद धनिष्ठा नक्षत्र लागू होइत अछि। धनिष्ठा नक्षत्रमे भदवा भी पंचक, जकरा हम अहाँ भदवा कहल जाइ छै, ओ भदवा भी अपनेके आरम्भ हेतै। तऽ खैर भदवासँ कोइ प्रकारके दिक्कत नहि छै। हरेक साल अपनेके श्रावण शुक्ल पक्ष पूर्णिमा तिथिके दिन भदवा आरम्भ होइत अछि। किन्तु भद्रा दोषके कारण खास करके बहुत लोकके समझऽमे ई दिक्कत भऽ सकै छै कि भदवाके कारण ना, तऽ भदवाके कारण नहि छै। भदवा अपनेके हरेक साल श्रावण पूर्णिमाके दिन भदवा लगबे करै छै, जेना विजयादशमीके दिन भदवा लगबे करै छै। एहिमे अपनेके कहीं कोइ दुमतके बात नहि छै। लेकिन भद्रा दोष एकटा अलग एहन चीज होइ छै जे भद्राके अपनेके पृथ्वी पर व्याप्त भेलासँ, पाताल लोकमे छथिन तऽ बढ़िआँ छै, आकाश मार्गमे छथिन तऽ बढ़िआँ छै, लेकिन पृथ्वी लोक पर यदि भद्राके वास छै तऽ ओहिके वर्जित कयल जाइ छै। तऽ ओहि दिन श्रावण शुक्ल पक्ष पूर्णिमा तिथिके दिन 5:23 से लेकर के और 1:47 धरि जे अपनेके भद्रा दोष छै ओ पृथ्वी पर वास छै, ताहिके कारणसँ अपनेके रक्षाबंधन बान्हके लागि शुभ मुहूर्त नहि भेलाके कारण रक्षाबंधनके शुभ मुहूर्त 1:47 नेपाली समयानुसार 1:47 के बाद रक्षाबंधन बन्हबाक चाही। आओर एहिके मतलब ई नहि छै कि रक्षाबंधन नहि बान्ही, नहि करी। समयके विचार कऽ कऽ हम अहाँ समय पर यदि कोइ काम करै छी तऽ ओ चीज अपनेके फलित होइ छै। ओही प्रकार से हम अहाँ 1:47 के बाद रक्षाबंधन बान्ही। और खास करके रक्षाबंधन में शुभ मुहूर्त 1:47 बाद अपने पूरा दिन भर संध्या काल तक अपने बांधा सकै छी। हरेक बहन अपन भाई के लेल, हरेक गुरु अपने शिष्य के, हरेक पुरोहित अपने यजमान के और अपन शुभचिंतक जते ही परिवार कर कुटुम्ब सब छथिन सबके लेल रक्षाबंधन के पर्व 1:47 के बाद अपने के बंधबाक चाही। अब रहि गेल रक्षाबंधन, खास करके एकर जे इतिहास छै तो राजा बलि के शुक्राचार्य द्वारा सबसे प्रथम रक्षाबंधन बांधलासँ मृत संजीवनी मंत्र से उनका जीवित कयले छथिन, जाहिके कारण से रक्षाबंधन के विशेष पर्व ओहि दिन से हम अहाँ मना रहल छी। ई भऽ गेल इतिहास। अब रक्षाबंधन में की की प्रयोग करक चाही, तऽ रक्षाबंधन में खास करके आइ के समय के हिसाब से अनेक प्रकार के रक्षाबंधन राखी मिलैत अछि, जे अपने के प्लास्टिक के, अनेक प्रकार के धागा के, अनेक प्रकार के फैशनेबल चीज सबके मिलै छै। लेकिन सकहर प्रयास करक चाही कि अपने के जे भी फैशन वाला राखी बान्हऽ के छै बान्हू, लेकिन एकटा कच्चा सूत के जे धागा, कच्चा धागा छै ओहिके जे रक्षा सूत अबै छै, रक्षा राखी अबै छै, ओ राखी जरूर बान्ही। राखी एतेक पवित्र और एतेक सुन्दर बंधन होबक चाही जाहिसँ अपनेके उनका आरोग्यता प्राप्ति होय। ताहिके लेल शुद्ध सूतीके रक्षाबंधन जे होय, जे सूत्र होय, जे अपनेके कच्चा धागाके बनल होय, एहन राखी बाजारसँ लऽ कऽ और थालीमे टीका, टीका भी लाल कुमकुम रखक चाही या फिर लाल रोली चंदन रखक चाही, या फिर अपने के घर में यदि श्रीखंड है, रक्त श्रीखंड चंदन है, तो रक्त श्रीखंड चंदन घीस कर कऽ ओहि प्लेटमे रखी। ओहि प्लेटमे दोसर दही रखी, थोड़ा सा दही, ओ जे अपने के टीका घोरऽके तरीका छै ओकरा दहीमे घोरबाक चाही, न कि पानीमे घोरबाक चाही। ओहि टीकाके दहीमे घोरि करके अक्षत रखी, ओ भी अक्षत जे है से लाल रंगमे रंग करके या तो अक्षत रखी या फिर रोलीमे घोरि करके रखी। तो रोली, दही, अक्षत, तत्पश्चात रक्षा सूत्र और दिया जलाए। दीप में भी घी के दीपक हो या फिर तिल के तेल के दीपक हो, जला करके और कुछ मिष्टान्न, खास करके उनका जे पसंद के होय भाई के या फिर अपना शुभचिंतक के जिनका अपने रक्षाबंधन बांधि रहल छी, उनका जे भी अपने के पसंद होय ओहि प्रकार के अनेक प्रकार के परिकार सब उनका जे है से अपने के मिष्टान्न इत्यादि भोजन करा कऽ उनका जे है प्रसन्न दी, आशीर्वाद दू। रक्षाबंधन बांधऽ काल में हमरा के अहाँके यदि कोई यदि मंत्र नहीं अबैया, कोई प्रकार के विधि नहीं अबैया, फिर भी जे है से हम अहाँ भाई के कल्याण करैत, भाई के कल्याण के कामना से अपने राखी बंधन बांधि सकै छी। ओम के उच्चारण करैत उनका रक्षाबंधन बान्हि सकै छी। जिनका अपनेके यदि मंत्र सुनबाक होय या फिर लिखऽके होय तऽ ओ लिख सकै छी। ओम एन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबल तेन त्वा मनुबध्नामि रक्षे माचल माचलः। यदि अपने इनकेस एहि मन्त्रके नहि लिख सकै छी, नहि उच्चारण कर सकै छी, अपनेके उच्चारण होबऽमे यदि दिक्कत भऽ सकैए तऽ अपने एकरा यूट्यूब द्वारा या फिर अपनेके एहि मन्त्रके रिकॉर्डिंग कऽ कऽ अपने बजाके भी रक्षाबन्धन बान्ह सकै छी। मन्त्रके हमरा अहाँके जीवनमे बहुत बड़ा प्रभाव होइ छै आओर मन्त्रके द्वारा ही हरेक कार्य सिद्धि होइ छै, जाहिके कारणसँ मन्त्रके भी अपना जीवनमे एकटा बहुत बड़ा प्रभाव छै। तत्पश्चात अपनेके मनमे भी भाव होबऽके चाही कि हम अपना भाईके कल्याणके कामनासँ रक्षाबन्धन बाँधी। रक्षाबन्धनमे टीका लगाबी, सबसँ प्रथम टीका लगाबी, उनका रक्षा सूत्र बाँधी, तत्पश्चात उनका मिष्टान वगैरह ग्रहण कराई और तत्पश्चात उनका आरती कऽ कऽ और उनका से जे भी अपने के आशीर्वाद स्वरूप जे प्राप्त भेट हुए ओहि भेट के सहर्ष खुशियाली पूर्वक स्वीकार करैत उनका आशीर्वाद दी। हमरा अहाँके यत्र नारे पूजन्ते रमन्ते तत्र देवता, शास्त्र में कहल जाइ छै अपने के कि जहाँ पर नारी के पूजा होइत अछि, जहाँ पर नारी के खुशहाल जीवन रहै छै, ओहि घर में अपने के सदैव लक्ष्मी जी विराजमान रहै छथिन। यत्र नारे पूजन्ते रमन्ते तत्र देवता मनुस्मृति में देल गेल छै। ओहि के कारण से रमन्ते तत्र देवता यानी जहाँ पर नारी के पूजा होइ छै वहाँ पर हरेक देवी देवता खुशहाल रहै छथिन और बसै छथिन। ओहि प्रकार से हमर अहाँके ई मनोकामना होबक चाही। नवरात्रा में हम अहाँ माँ भगवती के रूप में कुमारी कन्या के पूजा करै छी। हम अहाँ उनका जही से पैर धो करके, उनका वस्त्र लगा करके, उनका भोजन करा करके हम अहाँ आशीर्वाद प्राप्त करै छी। हमर अहाँ सरस्वती पूजा में भी माता सरस्वती के रूप में कन्या के पूजा करै छी। लक्ष्मी पूजा में भी हम अहाँ कुमारी कन्या के लक्ष्मी जी के रूप में उनका पूजा करै छी। तऽ तत्पश्चात ओही प्रकार से हमर अहाँके भाई के भी कर्तव्य होइ छै, गुरु के भी कर्तव्य होइ छै और शुभचिंतक के भी कर्तव्य होइ छै कि हम अहाँ जिनका से रक्षाबंधन ग्रहण कर रहल छी उनका रक्षा के वचन दी, उनका सदैव हम अहाँ रक्षा करी और जीवन में उनका कोई प्रकार के कायाकल्प नहीं होए, कोई प्रकार के दिक्कत नहीं होए, एहि चीज के भी अपने के वचनबद्ध होबक चाही। रक्षाबंधन बंधन मतलब होइ छै अपने के एकटा प्रतिज्ञा में बंधन होबक और ओहि दिन अपने संकल्प ली कि हम अपना जीवन में अपन बहन के जे भी अपने के शुभचिंतक छथिन उनका सदैव अपने रक्षा करी, उनका जीवन में सदैव कल्याण के कामना करी। एहि प्रकार से रक्षाबंधन के मुहूर्त 1:47 के बाद अपने करबाक चाही। रक्षाबंधन में टीका, अक्षत, रोली और दही के प्रयोग कऽ कऽ मिष्टान्न इत्यादि रख करके उनका आरती उतारी और रक्षाबंधन बानी। एहि बेर रक्षाबंधन के पर्व तिथि सोमवार के दिन भाद्र 3 गते बड़ा ही सुंदर और बहुत ही उत्तम दिन पर पड़ल छै। एकरा बड़ा ही हर्षोल्लास के साथ मनाबक चाही। भदवा तिथि से कहीं कोई दिक्कत नहीं छै। भद्रा दोष के कारण 1:47 बाद रक्षाबंधन बांधक चाही। ओहि दिन सोमवार के भी अंतिम सोमवार जे अपने के 72 साल के बाद 5टा सोमवार एक श्रावण में अपने के पड़ल छै, ताहि के कारण से सोमवार के दिन भी छै। भगवान शिव के भी पूजा करी, ओहि दिन भाई के भी आशीर्वाद दी और समस्त अपना शुभचिंतक सबके कल्याण के कामना करी रक्षाबंधन बड़ा ही उल्लास के साथ मनाबक चाही। धन्यवाद।